आबै हो कौन। आ लड़का देखे ला आबै छै तऽ घर पर नहि लड़का देखतै से लेलहो गाछी में हमरा। गई तोरा पता है हो न कौन हैं? गाँव घर में देखै छी कते के लड़का के भड़का दे कौन हैं? आ भड़का दे तऽ कते घुमि के जाय कौन। हाँ से तऽ ठीके कहै छी, भड़का दै छै तऽ कते रिश्ता लागल टूटि जाइ छै। लेकिन बाबू गाछी में अते बिछाते हियाँ पर बिछाबो। हाँ अते कहने तऽ छलियै ओकरा आबै कहि लए। देलहो ने कि हियाँ आबै ला गाछी में। हाँ गई कहि देने छियै। ठीक है तऽ बिछा। बाबू कथी सब कहबै हम? जे सब पूछतौ हाँ। ओहिमे धकमकैहे नहि। अच्छा ठीक। बुझले? हाँ। आ सबके नाम कहि दिहे। सबके? हाँ गाँव घर के नाम सब पूछतौ तऽ बतैहे, ओहि सबमे शरमैहे नहि। नहि बाबू हम तऽ नहि शरमाइत रहै छी, हम तऽ हाँ। कहि देबै। आब की हेतै? अरे बाबू आँ? तऽ कहै छै कि बियाह शादी लगै छै तऽ अथी सब खिबै छै ने, पैसा उसा चढ़बै छै, पैसो सब चढ़तै? उएह ने आइ सबटा फाइनल कऽ देबै रिश्ताके, बुझले? खियाबू पियाबू नहि से खाना उना ओकरा? गई गाँव घर पर रहितै तब ने खियैतियै पियैतियै। आँय अपन आबै है लड़का वाला बढ़िया है कौन, पैसा वाला है कौन, बुझले? हाँ बाबू। नौकरिया है कौन, नौकरिया से होय हो तोरा शादी। उ जे कहने रहौ जे भैंसी के डॉक्टर है। हाँ हाँ हाँ। अपनो भैंसी जे है ना बियाह भऽ जेतै तऽ ओकरे से देखा देखा लिअ की होय दी न पहिले। हाँ। आ ओना तऽ कहलक हमरा फोन पर की हाँ। से आइए हम सबटा फाइनल कऽ देब। अब किया तऽ बियाह- तोरो फोटो उ देखने है, कहलकै फोटो में हमरा नहीं, हमरा सामना सामनी देखा दिया। तऽ हम कहलियै ठीक है आउ अहाँ। हाँ। सामना सामनी अहाँके देखा देब। तऽ फोन करबू ना? आबिते हेतै, रुक ना। बाबू नहीं हम मोबाइल तला ना फोन लो ना, अब पूछू ना कहाँ तक पहुँचलै तऽ अपना से कते देर तक ला बैठबहु? हेलो ढोरा बाबू, यो सरकार कतऽ छियै? हम गाछीमे बैसल छी, आउ ने। हाँ हाँ उएह भीड़ पर जे भीड़ देखा देने चलू अहाँके पहिले, उएह भीड़ पर। हाँ हाँ जल्दी आउ जल्दी आउ, हमर बेटियोके लऽ के आयल छियै ने। हाँ हाँ आउ आउ, लेट नहि करियौ सरकार, बहुत लेट हो रहल है, कन आउ जल्दी। ठीक छै राखै छी। यो देखै छी पैसा छथुन। आबि गेलौ आबि गेलौ। या छुरालाल बाबू। हाँ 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 कहियौ ढोरा बाबू। नमस्कार नमस्कार नमस्कार, खुश रहू बुआ। गई तू की खड़ा छै? हाँ बाबू। लड़का के बड़का भाई भेलखिन आ ई लड़का भेलखिन। गोरला खुशी रहू बुच्ची। खुश रहू खुश रहू। और सब कन्ना कन्ना एलियै? अरे कोना कोना एलियै, हम तऽ जे कोनो गलत रास्ता धऽ लेने रहियै, बुझलियै? हाँ तऽ फेर जे आदमी से पूछलियै तऽ कहलकै नहि नहि आईना वाला रास्ता में चलि जाउ। बैसा ना आउ, भैया, आउ, जूता बैस, खोला ना, बैस। बैस के बात विचार कर ना। बैस। बैसा भैया। बैस के लोग गप सरक्का होय है कन, बुझलू? हाँ। तब कहियौ आबै में कोनो दिक्कत नहि ने भेलै? कोनो तरह के दिक्कत नहि भेलै सरकार। हाँ। लोक तऽ जानते छियै कि हर जगह के बारे में लोक जानै छै। हाँ हाँ। पूछलियै तऽ सही रास्ता बता देलकै। कोनो दिक्कत नहि ने कोई नहीं, केलक? नहीं, नहीं, कोई दिक्कत। गलत रास्ता कोई नहीं ने बतेलक? नहीं यो, जब गलत बतेलक अहाँके पास में केना अबितहुँ हम? हाँ, किया कि हमरा सौंसे जान पहचान है ना, भैया, तऽ हमरा सब हाँ। चिन्है है। यहाँ पर देखाबे के मतलब की है? गाछी वृक्षी में जे तू देखाबे लेल है, बात बुझलिए ने कुछो हम। अरे आइ काल्हि के बारे में तू नहीं बुझै छीही, विवाह शादियो लोक जे है झाँपि पोति कऽ करै है। हाँ, नहीं तऽ हाँ, हाँ। अड़कावे भड़कावे वाला बहुते लोक रहै है, बुझली कि नहीं? कोनो कोनो बात जे है अहीं के बारे में हमरे बारे में अदखोई बदखोई कऽ देतै। हाँ, हाँ। ताहिमे अहूँ के मन में हमरो मन में जे है दुविधा पैसि जाइ है। हाँ, हाँ, ताहि हाँ। दुआरे ई सब बात जल्दी बताबे के नहीं चाही, आ बताबे के चाही तऽ रिश्तेदार के बजा लिअ। हाँ देखियौ। हाँ। हाँ तऽ ढोरा बाबू। हाँ, हाँ। इएह हमर बचिया भेल, बुझलू? अरे अहाँ के ई बचिया भेल आ हमर ई भेलै भाई, बुझलियै? हाँ, हाँ, हाँ। इएह ने लड़का छथुन। तऽ कहलियै ई तऽ रहै समस्तीपुर में, तऽ केना चलि एलै? अरे समस्तीपुर के स्टेशन के बगल में ने ई बेचारा के मवेशी डॉक्टर है। हाँ, हाँ। ओते कॉलोनी खोलने है। तऽ मतलब बजा लेलियै फोन से। हाँ, हाँ, हाँ। चलू बड़ सुंदर। आब जे पूछैके है से पूछि लिअ हमरा बचिया से। ठीक है। बुच्ची, की नाम भेल? हमर तऽ बुधनी नाम भेल। बुधनी नाम भेल। आ बाबूजी के? चूनालाल। चूनालाल। देखियौ, मुँह कहाँ ने हटाबै लए। कनि मूड़ी उघारि लियौ मुँहके। उघारी ना, उघारी ना। देखियौ, रिश्ता जे होइ छै जे ठोकि बजा के कयल जाइ। हाँ। बुझली कि नहि? सब कुछ देखबाक चाही, चेहरा मोहरा, ए बजे के भाव प्रेम की। ए, ई सब तऽ होय के चाही ने यौ। वएह दुआरे ने। हाँ हाँ। अच्छा, आ कते पढ़ल लिखल छियै बुच्ची? दसमा केने छी। दसमा। अच्छा, खाना पीना में की सब बना रहल छियै? सब कुछ बना लै छियै, साग सब्जी, आरो कहू अहाँके मुर्गा, अंडा, अथी मछली ना बाबू? हाँ हाँ, सबटा बना ले सब, कन। भात रोटी सब बना लै छी। बुझियौ, घर में सबटा काम धंधा अकरे पर रहे कन। हाँ। इहे सबटा करे कन, बुझलू? महिला के बुझियौ कि घर के बहुत बड़ा हुनर वएह होबे के चाही। हाँ हाँ। घर में खान पान के नीक बनेनाइ। हमरा तऽ कोनो चीज के टेंशन फिक्र नहि, हम बाहर के काम केलू आ ई अपन घर में सम्हारि लेलक सबटा। हाँ। दाय। हाँ। कुछ पूछे के हो तऽ पूछ ले, बुझला? हाँ हाँ बौआ। पूछ ले लड़का पूछ से। सकै छी। बाबू, हमरा लाज होइए। ए, लाज कथी के करते गई? पूछ ना, जे पूछे के हो पूछ ले। लाज में की करते, दुनू आदमी बतिया सकै छी। हाँ हाँ। कते अहाँ पढ़ल छियै? नन मैट्रिक छियै। अहाँसँ बेसी तऽ हमही भेली, हम मैट्रिक पास छी। हँ, अहाँसँ हमरा एक क्लास आगे छी हमरा से। कते महीना कमा लै छियै? जादे कहाँ, 5-7 हजार रुपया कमा लै छी। तऽ चलू, ठीके है। घरमे के सब यऽ? हम छियै, एगो भैया है, भौजी है। बाबुओ तऽ डेटे कऽ गेलै, माइयो डेट कऽ गेलै बचपनेमे। भैया हमर पाललकै पोसलकै, पढ़ेलकै लिखेलकै। अहाँके हम पसन्द छी? हँ, हमरा पसन्द छी। हम अहाँके पसन्द छी? हाँ, हमरा अहाँ पसन्द छी। भैया, हम्म पसंद है हमार लड़की। अब लेन देन के बात कऽ लो अपन। इएह दुआरे ने आमने सामने कह दुआरे लेलियौ हन। दाय। हाँ बाबू। तोरा पसंद है? हाँ बाबू, हमरा पसंद है। देखियो, लड़को लड़की के पसंद है कौन आँय, तो आगे बात बढ़ायल जाए। आगे की बात, जब लड़का लड़की के दुनू के पसंद भइए गेलै तऽ तरक से नहि बात भऽ जायके चाही। हाँ हाँ। आँय? ए, लेन देन के बात करो ना भैया। लेन देन के बात में पहले चलू, अपने के हम बता रहल छी हाँ हाँ जे कम से कम जे है 3.5 लाख रुपया दऽ दी। बुझलियै? ओते नहि कैश करियौ। में। हाँ हाँ। ए, ओते नहि करियौ ढोरा बाबू। 3.5 लाख कैश दऽ दियौ। हाँ। आ ओहिके बाद जे भेलै जे एकटा गाड़ी दऽ दियौ। हाँ। कोन गाड़ी लेबै बौआ? अपाची। अपाची गाड़ी। ओहिके बाद जे है कम से कम जे है 2.5 भर सोना दऽ दियौ। ढोरा बाबू, एते सब नहि कहियौ, बुझलू? नगदी छोड़ि दियौ आ गाड़ी घोड़ा जे कहलियै, गाड़ी 8 आना भरि सोन दऽ देब। एगो गाड़ी जे मन पसन्द कहलियै से तऽ दैये देब, 8 आना भरि सोन दऽ देब। देखियौ, नाव नहि हँसबियौ भाय, हमर नौकरीमे छै तऽ नौकरीके हिसाब से नहि अहाँ जे है दान दहेज देबै यौ। देखियौ, हमरो तऽ बेटी है पढ़ल ने यौ। अहाँ लड़का, अहाँ भाय से बेसी तऽ हमर बेटी है पढ़ल। पढ़ल है, लेकिन अहाँके बचियाके नौकरी नहि ने भेल आ हमर भायके नौकरी भऽ गेलै। पढ़ल है तऽ आइ नहि काल्हि तऽ नौकरी भइए सकै ने यौ। आँय, भविष्यके नहि देखियौ, वर्तमान में है कि नहीं है से लोग देखै है। चलू हटाउ। 8 आना कहलियै, 8 आना नहि, 1 भरि अहाँ सोन लऽ लिअ आ एगो गाड़ी, आओर नगदी नहि देब, बुझलू? फाइनल है बात। बौआ, हम्म की कहै छी? रहै दह ना नगदी, कथी करबा लऽ के? हम अपने कमा के अपन सब कुछ कऽ लेबै। गाड़ी सोना तऽ देखियौ। भइए गेलै। अरे लड़का के देखियौ कते विचार है। लड़की जब पसंद भऽ जाए ना, घर द्वार पसंद भऽ गेल, दिल से दिल मिल गेल, तऽ रुपैआ पैसा नहि देखल जाए भैया। पता भऽ गेल हन तू रे? आँय, एतेक गाड़ी घोड़ा खर्चा बर्चा जे बढ़तै से कतऽ से लेबै हम? अपना घर से देबै? वएह पैसा घुमा कऽ एहिमे ढूँढ लेबै हम। आ ढोरा बाबू। हाँ। गोर लगाय में जे पड़तै तऽ लड़के के नहि पड़तै यौ। आँय, तऽ गोर हमरा लगायमे सर कते कुटुम्ब के पड़तै? कमी है यौ। सर कुटुम्ब तऽ एको सए आदमी एतै आ ओते जे गोर लगाय डाली दियौ सेहो बात पड़तै। करऽ ना। गोर लगायमे कते पड़तै? एह। 2000 4000 डालीमे कते पड़तै? 4-5 हजार ओहिसँ की भऽ जेतै? ए, उएह तऽ बहुते भेलै। चलू आब आगे दाय। हाँ। ई अंगूठी ले, बुझलह? ए, अभी बात पहिले फाइनल करू, अंगूठी के बाद सब नहि अभी चलत, बुझली कि नहि? ई तऽ भेलै फाइनल केला के बाद ने चलतै यो। यो फाइनले बात है ना। क्यों बौआ, हम झूठ कहलिए की? कहू ना। भैया मानते तब ना, भैया से बात करियो। वएह ने बात है। 15,000 गोर लगाए रही पड़ल बड़की दीदी के। देखियो, हम अपना बड़की बेटी के जे केने छलियै, 15,000 गोर लगाए पड़लै, बुझलियै? अरे आ दस सात हजार हजार 15,000 के की मोल अहाँ करै छी आँय? 7,000 पड़ल छलै डाली। सोचि लियौ, जोड़ि लियौ आब। आँय, 22,000 भेलै यौ। भैया, हम्म? की सोचै छ? जल्दी फाइनल कर ना। वएह तऽ कहि रहल छियै अहाँ। लेटो भऽ रहल है, कोई आदमी अढ़ाई सब भरी सोना दियौ, बुझलियै? आ 3.5 लाख रुपैआ कहलहुँ, आ एकटा अपाची जे गाड़ी होइ से। नगदी तऽ नहि देब धराय बाबू, बुझि गेलियै? आ रहि गेल बात सोना पर, 1.5 भरि सोना दऽ दै छी, बुझलू? अढ़ाई भरिमे हम नहि सकब, अढ़ाई भरिमे नहि, बहुते भऽ गेल आब यौ। कम से कम हमरो तऽ बुझियौ, हमरा कते खर्चा हेतै, अहाँ बुझियौ। आँय? गाड़ी तऽ अहाँ दैए रहल छियै। हाँ। आँय? आ 1.5 भरि सोना दऽ देब, आब 1.5 हटो। भरि सोना भइए गेलै। ठीक है, पैसा जे है अहाँके 50,000 छोड़ि दियौ, 3 लाख रुपैआ दऽ दियौ। ना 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 ना, ओते ओते नहि। हम तऽ साफे कहि देलहुँ, नगदी हटा दियौ, साइड कऽ दियौ। अरे, दर्ब के बिना जे है नहि ने विवाह शादी होइ है, केना नहि बुझै छियै? पाइ कौड़ी बड़का सम्पत्ति भेलै। चलू, बड़ जिद केलहुँ तऽ 50,000 रुपैआ, नहि तऽ 51,000 रुपैआ लऽ लिअ। ए। हटाउ भाव भाव। कहाँ यहाँ जे जड़ि से धऽ रहली हन? नहि नहि नहि। लोग धरा कहाँ बाबू, से हे। कहाँ भाई के औकात देखियो। मवेशी डॉक्टर समस्तीपुर स्टेशन के बगल में क्लिनिक खोलने हैं। से तऽ बुझलियै। आ तकरा यहाँ जे है इतना पैसा केना कहै छियै? तो 2 लाख रुपया फाइनल कऽ दियौ। हटाओ, हटाओ, बात खत्म करू। चलू, 1 लाख रुपैआ देलहुँ। चलू, हटाउ, आब फाइनले फाइनल है। बात रहे रहै ना। दियौ। भैया, 1 लाख देलकै ना, गाँव में शोर कऽ दिया जे 3 लाख देलकै। हाँ हाँ। बुझला? आ कोई देखियौ। सुने ला चारि आदमी के बीच के बात नहीं ना। देखियौ बौआ के केहन विचार छै। चलो, आगे के जल्दी रस्म सब पूरा करू। हाँ हाँ। चलू, आब जे विचार है अपने के से करू। अथी जे दिल्ली चल बनाबे ला बनेल हा? कोन चीज? अंगूठी। हाँ। दाय। अंगूठी तऽ बनेलियै। ले ले, लड़का के पढ़ा दऽ धराक से। कत्ता धऽ देल हला बना जल्दी। कथी के विलम्ब हो रहल है? जल्दी करू ना। विलम्ब के बात नहीं है, ई देख लियौ। प्योर चांदी है। प्योर चांदी। ये। बउआ। हाँ। अपन शुभ हाथ से उठाओ, है ना, आ बुचिया के हाथ में पहनाओ। ताली मार है ना। दुनू आदमी बउआ खुश रहू। खुश रहो, खुश रहो। अरे बाबू। हाँ हाँ। रिश्ता फाइनल भऽ गेलै तऽ देखियौ, आब लिअ हमरा तरफ से। अरे दियौ। लिअ, लिअ, लिअ। ला। आ ले ले ले, देखियौ। सुना बाबू। हाँ हाँ। रे, अहाँ तरफ से चललै मुरही तऽ हमरो तरफ से चलतै ठंडा, बुझलियै कि नहि? ढोरा बाबू। हाँ। ई की फुचकी लऽ एलू? 2 लीटरा लै तू। अरे, 2 लीटरा रहै, बुझलियै कि नहि? हाँ। ओ सबटा बिक गेलै आ ओकरा संगे जे फ्री वाला जे अबै छलै डिब्बा, हाँ। से छलै बचल, बुझली कि नहि? उएह एकटा हाथ हमरा लागि गेल। चलू, कोई बात नहि नहीं। तऽ दियो, दियो। बुझिते छियै लगन पातीमे कते एकर चलती है। से तऽ मालूम है। कहा ना तऽ आ विलम्ब कऽ देलक। जखने पीबै, 2.5 घंटा तक एकर पावर रहै है। दियो, दियो, दियो। हे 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 हे। देखियौ। गैस भरि जाइ है, लाउ बुझलियै? ने, लाउ ने, ऊपरे से पी लै छी। देखियौ, बात जे है ई नहि भेल रहै, बुझलियै कि नहि? दियो, दियो। ढोराय बाबू। हाँ। लेकिन बढ़िया लागल। ये एक मुन्ना और दियो ना। देख, आरो आदमी पिए के है ना, आ कुछ एतऽ से बचाओ के लऽ जाके है, कियाकि रास्ता तऽ बुझते छै कते सफर है हमर इलाका। से तऽ धूप सही नहि कहै देखै छ भैया, कते है धूप? ताहि दुआरे सब आदमी थोड़ेक थोड़ेक पीऊ। ए, दूगो पैसा अहूँके एक मिनट। बचतै, हमरो बचतै पहिले। छी। ये, मिठास बड़ी मस्त है का, बुझलू? हम्म, बउआ। अहाँ तऽ एकदम मुँह मीठा कऽ देलहुँ ढोराय बाबू, लेकिन जे लिअ, बात है दाइ पिउ। आब जे बचलै तऽ रास्तामे दुनू भाय जे पिए चलि जेबै, बुझली? भैया, ई तोरा तरफ से भेला। हाँ, हाँ। हमरो तरफ से देखा, हमहूँ लऽ के लिए हम। ये देखियौ। लिअ। ए, दूगो दतियै ने, एगो से की हेतै? नहि, लिअ, आ ई जे बचतै तऽ रास्तामे खाइते जेबै दुनू भाय की। हाँ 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 हाँ। ए, मीठ पर जे मीठ चलि आबै है ने, और मिठास मन कऽ दे। बाते किछु भऽ जाइ है। दोसर। आ ताहिमे रिश्ता फाइनल भऽ गेलै आ मुँह मीठा करनाइ जरूरी छलै। आब चुआनल बाबू। हाँ हाँ। सब किछु भए गेलै तऽ आब चलल जाउ। चलल जाउ। चलू। आब सब किछु जब फाइनले भऽ गेलै तऽ रुकि कऽ आब कोन फायदा? ना। अगिला महीनामे नीक सन कोनो डेट देख कऽ आ अहाँके हम दिन दऽ जायब। हाँ हाँ, तऽ ई तऽ होइके चाही, लेकिन सबेर सकाल आयब ढोराय बाबू। सबेर सकाल, बुझलहुँ कि नहि? हाँ हाँ। फर्स्टे महीनाके। हाँ, तऽ फर्स्टे महीनाके लऽ लेब। कुछ चढ़ेबो करबह? कोन चीज? पैसा कौड़ी देबह ना, बान्हबह लड़की के ना। ओ बादमे हेतै ना। दाय। एबै बीचमे। गोर लागि लियौ, गोर लागि लियौ अहाँ। खुशी रहू। नीके रहू। राम राम समझी जी। राम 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 कहिए। चलू। चलू। चलू चलू। रुक जाओ चुआलाल बाबू। आब की भेल? आ एक बात हम बिसैरे गेलियै। कथी अहाँ यौ? से तऽ गला मिलबे केलियै। हाँ हाँ। लेकिन हिनका से कहाँ मिललियै? हे ढोरा बाबू। हाँ। रुकू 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 यौ, हिनका से केना मिलबै अहाँ गला? आँय, अहाँके तऽ भावो लगत ना। देखियौ। ठीक है, तऽ कह भैया, ये भेलै हमर कनिया, तऽ तोरा भावो न लगता? तू अगर भैंसुर छह। हाँ। तू बता भऽ गेला हन। अखनी जहिना तू छ तहिना हम छी। घोघट पड़ला के बाद भैंसुर के रिश्ता चालू भऽ जाइ है। अखनी कोनो दिक्कत नहीं, मिल सके गला। कनिया यौ, ठीक से रहब। ढोरा बाबू। आँय। जाउ, अहाँ केहन छी? आँय, भाबुओ से लोग गला मिले है यौ। चल। ठीक। चल। ठीक है, जाओ, चल। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।